सुनै छी? हाँ यौ। बहुत दिन पर जा रहल यऽ अहाँके नहिरा हम। हाँ, पता यऽ? हाँ। जखने जेबै हमर माय जे देखतै कहतै की बताउ कते दिन पर हमर जाना होइए। बहुत दिन कहितो रहै बहुत दिन से कि नमहन नहि अबै है, नमहन नहि अबै है। ए, ठकुआ बना लेलियै हन थोड़े। चलू कुछो बना लेलियै ना। आ सोहारी तरकारी सेहो बना कऽ राखि लेलियै। अच्छा एक बात के यहाँ ध्यान में राखम। हाँ बोलू ने। ओतऽ जे जाइ छी तऽ हमरा जे खान पान में जे है हाँ। ओ तरल बघारल कहबै नहि दिएला। अब हमरा जे ओहन आतरी रहल नहीं, नहीं पचै है, घड़ी घड़ी जे है खाना लग जाइ है। दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है। ए, दिल ड्राइवर। हाँ मैडम। कितना टाइम लगाओगे अब? बस हो गया, गाड़ी साफ हो गया, बैठिए। गाड़ी तैयार कर जल्दी स्टार्ट करो। ऑलरेडी 10-15 मिनट हो चुकी है, अब ज्यादा टाइम मत लो। कितना गर्मी है। अरे क्या हुआ? मैडम स्टार्ट नहीं हो रहा है, कर रहे हैं। जल्दी करो, जल्दी करो। My God, जल्दी करो। अरे गाड़ी चलाओगे कि तुम क्या करोगे आज? हम क्या करें मैडम, स्टार्ट होगा तब तो। अच्छे से स्टार्ट करो। बार बार तुमको बोल रहे कि लेट हो चुके ऑलरेडी 10-15 मिनट, तो तुम फिर इतना लेट लगा रहे हो। इतना लगा रखे हो, नहीं होगा तो बोला ना कि नहीं होने वाला है। मैडम अब हम क्या करें, इसमें तो अब स्टार्ट ही कर रहे हैं, बैठे हुए हैं, अब क्या करें, हम कपार फोड़ ले। तनख्वाह लेने में ना तुमको एक दिन लेट नहीं होना चाहिए। और जब भी गाड़ी में बैठते हैं ना तभी तुम 10 मिनट के बदला 15-20 मिनट लगा देते हो। क्या हुआ, होगा स्टार्ट कि नहीं होगा? मैडम कहाँ स्टार्ट हो रहा है गाड़ी, हम तो कोशिश करिए रहे हैं। हे भगवान, आधा घंटा लेट हो गया, अब मैं क्या करूँ? मैडम ऐसा कीजिए कि आप दूसरी सवारी करके चले जाइए, ठीक है? तो अब जब तक गाड़ी को हम दिखवा ले, चेक करवा लेते हैं। मैं दूसरे गाड़ी से चली जाती हूँ, लेकिन हाँ आज के बाद कभी भी इस तरह से नहीं होना। पानी पानी रे, आया आया बाप, आया बाप रे, बापू। आधे हो क्या? आया बाप रे, या बाप रे, या बाप रे, या बाप रे, आया बाप, या बाप रे। नहीं था तो दूसरे गाड़ी के पास जाके मरता। गाय नीक लगत तो गाय धोछिया। खराब कर दिया ये दोनों मिलकर। आगे छौड़ी गे, गे छौड़ी गे, देखो, गे छौड़ी गे। मत करो। अगर खुश हो ना, तोरा हटो, सारा देखो, छुओ मत। गे तोरा सारा बिचार ड्राइवर जल्दी आओ। क्या हुआ? तोरा देखो, तोरा सारा बिचार नहीं होय हौ। सारा विचार हमरा की होते, शरम तो तोरा होके चाहिए जे ई स्थिति में ना कके करै छै, हैं? कला शरम नहीं होय है। शरम नहीं होइ छौ गे। हमरा स्टेज के लगैया कि नटुआ बना देलक। अब हमारी करेजा के हड्डी एना कथी ला करै छै, लाज शरम नहीं लगे तोरा? मेरी क्या गलती है? धोछिया तेरा समझाइस तो तोरा सुनलो नहीं यार। 10 साल पर हम गाय छलो गैया। बाप रे, तोरा लाज बाप मेरी कोई गलती नहीं है। हाँ, गाय मौलिया। या बाप रे बाप, ये हमरा या पन्या बोझा या थपारी दबा गेल है गे। मैडम क्या ड्रामा कर रहा है ई सब? या छौड़ी, तू जे हमरा बहू के सर्कस के डांसर बना देला, ये तोरा सारा विचार नहीं होय हौ। ओ भैया, इसमें मेरी क्या गलती है? तुम दोनों तो देख करके नहीं चलते हो, देख करके चला करो। ई बदर खसनी हमरा स्टेज के लौंडा डांस करा रहल यो। हमरा टूट गेल। हमरा या अपना डांसर बना देला गे। अच्छा सुनो, अहाँके की होइया यो? डांसर बन गया तो जाइए स्टेज पर जाके नाचिए, है? जाओ यहाँ से। बड़ा लाज शरम नहीं होइ छौ। हमरा जे छै से रीढ़ के करेजा के हड्डी तोड़ देलक या बैरीन बनि गेल हन, पूरा लगैया बैरीन तोड़ लागि के गेल। बीमारी लग रहा है। ड्राइवर देखो ना, कौन तोड़ दिया तुमको हड्डी रीढ़ का? रे धछिया तोड़ दिए ना। गे मौलिया, की रे? गे तोहर में हमरा की कहतन जे नमहान केना केना करै है। रे बजर खसा हमर माय हमरा की कहते? जगे 10 साल से नहीं राने एली, आय एली त तू किया मैडम ई सब के नाचै खराब मत करो, चलो ई सब पागल है, चलो निकलते हैं। ए, पागल होगा तोहर बाप, आय पागल होगा ई छौड़ी के बाप। ओ भैया, अच्छा रे का तोरा खानदान पागल छै। लेट हो रही है। लेट हो रही है। अरे पहले जुर्माना दे हमरा, अरे पहले जुर्माना दे हमरा। ठीक छौड़िया, अगर धोछिया। हाँ अरे जुर्माना कौन चीज का देगा, कुछ हुआ नहीं तो कैसे जुर्माना देगा? आय, आय, हुआ नहीं है। आय, कितने दिन के बाद जो है अपन मैं ससुराल जाता था, आय, यानी हम अपन बहू के नहिरा, हमार सास फोन किया था कि नेमहाना आओ। चलिए ना, कहाँ चलना है? चूना लाल जे डॉक्टर यो तकरा जे से कहियो फोन करता, ओकर फीस जते हेतै सब एकरे दुनू से दिए। ओ चूना लाल सही बात है, सही कहला। ओकरे से ठीक होतो, ओकरे नंबर है, उसका नंबर है आपके पास? उसका नंबर है, ओकर नंबर है कि ओकरा घरों के पता है। लीजिए फोन कीजिए, फोन कीजिए। हेलो करो यार, जल्दी करो। हेलो, पहले बोल रहे थे कि सही से जाइएगा। हां चूना लाल जी, अरे सब तुम्हारी गलती है। यो कहां छी? तुम भाग गए हो। यो सरकार हम बाज रहल छी दोहराई के धोधवा। हां हां आ जाए जल्दी आब जाओ हमरा लग। बाप रे बाप, यो की बताओ सरकार, निकले तो गे धोछिया। यो हम ससुराल जाय छली बुझली, आ एगो कार वाला जे है हमरा दुनू प्राणी के धक्का मारि देलक, हमरा सोपारी फोड़ि देलक आ कनिया के चमकी बीमारी धरा देलकै बुझली। पता नहीं किसका जल्दी आओ। आय के कहलियै? अरे बगर खसुआ हट कर यो। भैंसी बनायल है ओकरा सुइया दै छियै। आई रो बाप, रो भैंसी बनायल है हम बनायल छी। जल्दी आओ वहाँ, पहले हमरा देखू। ओ भाई साहब, जानवर के डॉक्टर से बात कर रहे हो? हम तो एम्स में ले जा रहे थे इंसान के डॉक्टर के पास। हाय चुपो ना यो, डिस्टर्ब हो जाए। बोले दो फिर पता। ओ कहलिए कत्ता? अरे ओत्ता छियै हम, बिज्जू गाछ है हमरा पिछुआइत में जहाँ पर खड़ा छियै। हाँ हाँ, आ चार चक्का वाला गाड़ी सेहो लागल है, ओकर गेट है दूटा खसल। आई ओहि के ड्राइवर है गोरका, आ एगो छौरी है जींस वाली। जल्दी आबू, जल्दी आबू, ओतै पर खड़ा छी हम। ठीक है, ठीक ठीक रखो। हाँ भाई, जानवर के डॉक्टर के क्यों फोन किया? इंसानी डॉक्टर को फोन करो ना। फोन लो, लगता है जानवर है इसीलिए जानवर के डॉक्टर को फोन। मेरा ड्राइवर तुम दोनों का इलाज करवा देगा, मैं जा रही हूँ। बाप रे, अरे जुआनी में एक ड्राइवर ई की कह रहल छै? कनी गो छोटा डॉक्टर छै, के बढ़िया से समझा दियो। ए घोचिया सब बहुत बड़ा डॉक्टर है वो। हमरा खानदान के जे कुछ हो ये वह इलाज करे है। डॉक्टर चूना लाल, मैं आदमी से लेके जानवरों तक के ठीक कर देता हूँ, खेती से लेके पेड़ पौधों तक ठीक कर देता हूँ। क्या सब तुम्हारे वजह से हो रहा है यार? किधर है, किधर है मरीज? हाँ किधर है मरीज? तू है मरीज। अरे देखो यही मरीज है। अच्छा ये बताओ क्या हो तुम? हाँ क्या क्या चीज का इलाज कर ले तुम बताओ तो? खेती में कीड़ा हो जाता है तो उसको दवाई मार के साफ कर देता हूँ। हाँ हाँ, और आदमी को हड्डी और मूड़ी गर्दन सब कुछ टेढ़ हो जाता है। ढीलो उलो मार दे छठ करबो। हाँ सब कुछ मार देता हूँ हम। अरे यार अब भैंसी छेड़ने लगता है, चूहा तेल चट्टा तो उसको डॉक्टर को साफ कर देता हूँ। भैंसी छेड़ता तो साफ कर देता है, अभी जो तू हमको छेड़ रहा है तो तुमको कौन साफ करेगा? कौन मवेशी छेड़ा है जरा दिखाइए तो। अरे यार मवेशी नहीं छेड़ा है। तू है तू। अन्य छेड़ रहा है। एक नंबर कैसा पगले डॉक्टर लग रहा है कि तू तो हमको खुद छेड़ रहा है, तो मवेशी को क्या छेड़ाएगा? गाय धोचिया कौन है जल्दी बताइए। ए चूना लाल जल्दी आबू, वहाँ बहुत खेपा खेले जाइए आप गली। जल्दी आबू। बाप रे, पहले हमरा इलाज करा हमरा झाड़ के। हां पता नहीं ये चूना लाल उधर कत चल गेलिए। देख लेते हैं, देख लेते हैं। देखू कनी। बाप रे ठीक। हाँ देख लिए हैं। हाँ देख लिया है, इलाज पकड़ लिया हूँ। पकड़ लिया है। हाँ क्या हुआ इसको? सरकार इसको बैरिंग जो है ना छूट गया है। ओ बैरिंग छूट गया? तो की होता है? वाह सच का जरूरी है। वाह सच क्या? जी जी जी। हाय रुकिए रुकिए, ये वाह सच कथी ला हमरा लगे भैया? ये कल में भी लगता है, आदमी में भी लगता है। ओ अच्छा ठीक है चूनालाल डॉक्टर, ठीक है जल्दी हो सके ठीक करो। सबको ठीक कीजिए, मैडम को लेट हो रहा है, जाना है इसको। बैरिंग के अंदर लगाना होगा। कहाँ पर? बैरिंग के अंदर। बैरिंग के अंदर? हाँ अंदर दियो ना तो लगे तो एकरा। जैसे कॉल छूट जाता है ना, हाँ तो ये लगा देता है, तो पानी देता है ना। ओ इसीलिए आपको बैरिंग टूटा है तो इसमें लगा देंगे तो बाद अपने आप क्लियर हो जाएगा। ठीक है लाओ। ठीक। ला ओकरा लगा लै छी। लगा लो। सुना, और किसको आपका जरूरी डॉक्टर है? आ गया, अब हमको जाने दो। ये जो है ना, हमरा इलाज होतो त ने। ये जो है ना, हाँ पॉलिश करके हाँ बैंड का लगाना है। ओ सुबह के साथ को का। हाँ हाँ ठीक है, जाओ। डॉक्टर साहब कनी एकरा जल्दी देख लियो, ओहिके बाद हम सब चलि जाब। देख लियो हमरा बहू के देखू की होय है। यौ चुना लाल, तुमको क्या हो रहा है? यौ चुना लाल, देखै नै छियै की भऽ रहल छै? तुमको डांस, डिस्को डांस के प्रॉब्लम है। जिसको डांस का प्रॉब्लम है? हाँ। वो कैसे ठीक होगा? कोई अच्छा गाना गाएगा ना तो ये डिस्को डांस करेगा तो ठीक हो जाएगा। ओ अरे इतनी छोटी सी प्रॉब्लम, गाना? हाँ हाँ गाना तो मेरा ड्राइवर एक से गाना जानता है, एक पर एक गाना है इनको। ठीक है, जल्दी गाओ। ऐसा करो, कोई अच्छा गाना उठाओ और जैसे एक ही गाना में दोनों का डांस करते करते बीमारी ठीक हो जाए। अब लेट मत करो, तुम्हारे को जल्दी करो। प्लीज। यौ चुना लाल, ये के गो दिल छाई दो दो गो जान के करा रखियाई हो भगवान। ये के गो दिल छाई दो दो गो जान के करा रखियाई हो भगवान। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या जियो मिथिला कॉमेडी चैनल तेकरा सब्सक्राइब कर लिअ, लाइक कर लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?